ने बाहर निकलि जाइ छै। कैला ओना बजै छै? जे हम नहि ओना बजै छी, केने के टोला के तोरा जीजा के फोन कऽ के चट दबर कहि दै है, तोहर साली बोलू बुलबुल घर से बाहर निकलै छो। गदैया तो घर न रहू ढोकल या भाग, चट चट लाइन कटे, पट पट मारे मच्छर कटे, हमरा बुते नहीं घर न रहाय वाला। चल मच्छर धूप पाइ दे छ, बेना डोला देबौ। या भाग या भर रात मच्छर कटबे करिया, दिनो के मच्छर से कटबाओ। केला जेना बेइज्जती करै छै, आब यहाँ ने घर एकदम तोरा कतऽ रह के रखियो? केना बजै छ? कते तोरा बेइज्जती कैलो है? रियल बात है जे रियलिटी से नहीं कहियो, हम कोनो रील बनबै छी? फोन तऽ आइ दिन से नहि मच्छर। तऽ अखन तऽ मच्छर कटिबा हम नहीं रहब। चल। ये की चलि गेल भगवान, एकरा नहीं होती एना में बास नहीं, उ बिन लाइन के रह वाली आ मच्छर कटते तऽ यारो नहीं जब तो लोके सब बुढ़ या कता कचरा फेंक के निकल के परोछा में तऽ मच्छर नहीं होक, घूम फिर के अपन ओइती। देखी फोन करिते मात्र अबै है, लेकिन जे कही एकरा में एको रत्ती ईगो नहीं, घमंड। कते टाइम लगा देली आबऽ में? बहुत जल्दिए चलि एलियै दीदी लग। कते बहाना बनेलियै, कहलियै गर्मी लगी, मच्छर कटी, लाइन कटी, कथी कथी बहाना बनेलियै, तब कहलक ये जो आ अहाँके बुझाइए हम पानि लगा देलियै। जे कहियौ, लेकिन हमरा लगी अहाँ कुछ भी करि सकै छी ने। पगला। जे कहियौ, देखैत रहै छी ने तब पुरना याद छै। डमरू है अथी की। आइयो आ ई केकर घर बने है? ई घर छमकी के घर बने है। ए ओ हमरा दीदी घरे अबैत रहे, हम देखै छियै। छोड़ू बात, बियाह कहिया करबै? बियाह? हाँ। दू तोरी के, बियाह के अते जल्दी कैला एना करै छी? दू तोरी के, बियाह होबे करतै ने, कैला अहाँ टेंशन करै छी? टेंशन हमरा होइए, सबके बियाह होइए, हमर बियाह कहिया होतै? जहिया हमर होतै तहिया अहूँके होतै, एके गो मंडप में होतै दुनू गोरा के बियाह। हाँ, अहाँ दूल्हा हम दुल्हन, कते छजबै नी अपना दुनू कोइ। हाँ, लेकिन ए अखन उ बात सब नहि सोचू, टाइम अयतै ने, टाइम में ऑटोमेटिक सब हम तऽ सोचै छी बच्चो सबके नाम छी याद कऽ लेने हमरा, लेकिन ओहि सबमे मिलऽ में नहि अच्छा नहीं लगे, डर टाइप के लगे। हम जाइ छी। ओतै जाओ, हम जाइ छी, गाड़ी वही लगा देने छी, बुझलियै? गाड़ी आ कहीं हमरा लग गाड़ी नहीं, गाड़ी है तऽ चलू ने कतौ बाहर घूमऽ। पार्टनर के मांगि कऽ लऽ छियै गाड़ी। ए होतै तऽ ओतै लो जाइ छै बना जी, बाय। हमरा जाय के नहीं मन करियो। ओ तोरी के, तऽ हमरे जरा चलब तऽ चलू अखने। बियाह करू ने। अखन नहि होतै, जाइ छी, बाय। चलि गेली गदैया गदैया। लवली भौजीके बहिन एते बिगड़ल छलै से हमरा नहि छली था। छौरी कतौ चलि गेली, कतौ हम खोजियै। ढिमकी छै गै, जोरू सुनी हल्ला करो से देखिया मोटकी के आगे कतऽ जाइ छी? के तू खोज जाइ छली, कतौ जेबी हम? गदैया, हम धिया पुता छी से हेरा जेबै? कथी चुपतै? कते जोर से बजही, अते देर कहे लगी घूमो में गै? आगे कैला तोरा हमरा पते शंखा होई हौ? गै, शौक नहि कर छै ने, मर्दवा छै कने चिचियाइ छै। हे एना नहीं कह, कह दै छियौ, बड़ तुम ना मर्दवा जरा जोरे छै, कहथुन मर्दवा जकाँ चलै छी, खाइ छी मर्दवा सन के, नचै छी मर्दवा सन के, खोखै छी मर्दवा सन के, या मर्दवा छी। चुप न, ससुरा नियर के हमरा बेइज्जती करे में लागल छै, चुप। आ तू बेइज्जती करै छ ससुरा में बजा नहीं के करै छी छी बेइज्जती, नहीं करै छी। जो नहीं है ओइ गली बाटे चलि जी, हमर बुढ़िया सब छलै वही, अब केना कहतै? आइ दऽ के जेबी तऽ कथी से बाघ घेर लेतै? बुढ़िया हमर ओया बैठल है, बजती मारि किन के, कहतै जुआन बहिन के गाँव में घूमऽ ला पठा दै है। तू कतऽ जाइ छी? आ बाहर निकलल छी ने तऽ ओहि दुआरि जाइ छी, किनका अथी जरना सब लऽ लेबी, भनसा करऽ लागी। जो जो छोटकी कतौ करै छी, कतऽ जोर से चिचियाइ लगही से सब मुँह ताकऽ लगली। भोगवानी बहरो निकलै है। छमके छी, कथी भेल? अते के घोघ तानि लेबै तऽ केना के चिन्हबै? गिरो पड़ब। नहि गिरबै, आब घोघ नहि तानू तऽ होतै? कथी भेल, कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी नहि, अहाँके बहिन गाँव बिगड़ आयल है। कथी भेलै से? अहूँ छली पहिने बिगड़ल कुमार में। लबरी कहीं के नहीं तऽ अपने छी लबरी लबरी। कथी भेल गे बौआ, कहू ने, कैला ने बजै छी? कथी कह देलक हमर ढिमकी? अहाँके बहिन प्यार करे है डमरू जरे। केमा के बा, कथी भेल, देखलियै से? वही अहूँ घर बनेतै है, पहिले से डमरू जरे। के चक्कर में क्या जगह ने अहाँ बढ़िआँ एकदम देखै छी। समझा लू अपना बहिन के जाउ ना नाक कटाबे वाले छौ केना ई छोड़ी हमरा भैंसुर जरे बतियाइ देखी तो केना ओकरा जरे ई बतियाइ गेली आ देख लेलकै धिया पुता सियान जे देखने रहिती तऽ हमरा कते बेजती बात करती छोड़ी जे हम कहै छली घरसँ नहीं निकल आइ घरे बर्बाद कहबी कते चिकन सुगल छमकी यदि आउ ना कथी आउ ना नहीं आबै छै हमनी गेटी आदमी ला हे कथी के निगेटिव ये आउ ना बैसू ना नहीं जेबे हम अहाँके कहली ना हमनी गेटी आदमी ला नहीं जाइ छी हम बादा भूखी नहीं रखै छी जता या ये कथी के निगेटिव अहाँ कथी कह देलियै हमे नहीं सटियाउ चलू ना बैठो ना चले मन नहीं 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 फालतू आदमी सब निगेटी आदमी गैया नहटा के छौरी के कते गुमान है नहीं अबे तऽ नहीं या कोनो फरक नहीं तू महा कोई है नहीं हमर साथी नहीं जे है नहीं तऽ मोबाइल है हमर साथी हमर बॉयफ्रेंड जिंदा आइया ये तू कथी कर रहे हमरा लागल छै धोइ दिया हमरा छोड़बा देबे हमरा घर तू तोड़बा देबे कथी भेलो गे कथी हम तोरा करा देलू आय अजे तू केकरा से बतियाइ छलियै टोला के सब धिया पुता घोल फचका करै है भाभी के बहिन बनवाइल है तऽ फलना जरे देखलियै बतियाइ कथन के करू से हमरा लग देख झूठ नहीं बात हमरा तू घर नहीं तोर बहिन तू कथी करै लाल छै घूमऽ फिरै आयल छै कि उहे कुकर्म करल छै देखी गे दीदी हम बेसी बात के नहीं बढ़बा चाहै छी हमरा ने डमरू से लव भऽ गेल अब हम ओकरे से बियाह करबू ओहि दुआरे हम तोरा घर बेसी रहै छियौ गई तो या गई गई ई बात के तो तू हमरा कहियो ने जानकारी देले ओ छाड़ा मर्दाबा के प्यार के चक्कर में हमरा घरे आबि के बैठल रहै छै आ हम कहै छियै हमर बहिन हमरा काम काज में हाथ बटबै अबैयो तू हमर जेठ दियादनी बनबे लाज नहीं होतो कोनो गत्तर में गई दैया गई आगे तू जे एना दैया मैया करै छै अब तोरा रिश्ता के चलते हम अपन प्यार के ठुकरा दिए छोड़ दिए ये की भऽ गेलै दुनू बहिन अपन मिलजुल के रह ने मिलजुल के रहै छियै कथी हमरा लोग कहतै गाँव के कि केहन कन्या है अपने लवो मैरिज कयने है ओकर बहिन आबि कऽ फल्लाँ जरे बियाह कऽ लेलकै खानदान मे बिगड़ल कम गैर पर तोरा हमरा ओते टेंशन नहीं ले तू तू कहली तऽ कुछो नहीं भेलै हम कहलबै तऽ कथी दुनिया उनटि जेतै दुनिया उनटा के बात नहीं तू कतौ केकरो जरे बियाह शादी कर सकी छले ने तोरा कोन जरूरी हमरे गाँव में हमरे भैंसुर छलो मन पड़ि गेल तोरा आय देखी बढ़िया से नहीं करा देबै नहीं तऽ हम गलत कदम उठा लेबौ एना नहीं कर हमरा या के कोन कोन बात बजी गे ये बाबू हमरा एते देलकी लेलकी तोरा नहीं देता तोरो देतू हमरा से बेसी सोना चांदी देतू हमरो दऽ लऽ कऽ कही ने नीक से बियाह करा दे तू बाबू माय के कही ने बढ़िया से करा देतै तो हम कथी करू तोर जीजा कथी कहतै तोर बहिन आ गे आ केना हमरा घरवाला के तू अथी कहबी भाई देउर हाँ गे गे तू जीजे के देउर कहबी गे कनिको लाज शरम नहीं भेल गे गे एके है दुनू गे एके गो खून है एके गो खानदान में दुनू बहिन लोग हमरा हंस के मार दे तो वो दुनू भाई है एके गो खून तऽ अपनो दुनू बहिन छै ने चुप कहल कहीं के हम कथी तू करू लेकिन बात के बार बार होइ छै दीदी देखिए हमरा ई चीज नहीं साफे अच्छा नहीं लगैयो चुप तू ओकरा जरे बियाह करबे नहीं हाँ वही लागी ओकरा जरे भेंट घाट कर जाय अब जी हाँ ठीक है जब तोरा पसंद भइए गेल हौ तऽ मरद पुरुष तऽ हमरा घरमे अखनी कोइ हबऽ नहि उहे फोन करिह अरे माय गोय हम जाइ छी अपन भैयाके मनके बात बुझबै राय विचार लेबै कि ओ केना की कथी करतै कहिया करतै जाइ छी कि आब हम कान पकड़ै छी हम कहै छी भगवान कोनो कनिया भौरी अपना बहिनके अपना ससुरामे नहि बोलाबे कोइ नहि एहने दिन देखैती नहि तब कोन हम गलत कदम उठा लेलू से ना बजै छियै दोसर पर भी तऽ इल्जाम लगबै छी आ अपना प्यार कैले तऽ कोन कोन हद तक गेलै से हम नहि देखलियौ बाप मतार के अगने खार कऽ के फांसी लाग गेल रहे हमरा कहै छै हमरे सन आत्मा जीजा तऽ कहू नहि करबे बियाह नहि करबे बियाह तू जबरदस्ती ओकर पीछा रहे पड़ल हम ही रहियौ ने ऐसे बियाहो भऽ गेलौ हमरा अयली पूछे केहन है लड़की तऽ हम कहली बड़ चिकन कऽ लू बियाह ततबे बियाह भऽ गेलौ नहि तऽ केहन दशा रहितू ने ऐसे हम तऽ जनिते छलियै आ जनै छी अपना केहन केहन काम केलकै हमरा बीचमे अभी टांग अरबऽ जते जल्दी होतै ओते जल्दी कथी ठिकादार साहब के जल्दी तैयारी करू घ हमरा बाहर निकले के है हमरा मतार बाप के असगरते होते कुछ करा आब अखन हम छियै गार्जियन हाल यारी कबे करू ठिकादार साहब जते पैसा लगतै ओते पैसा देबै कैश हाँ अरे तोरी के देखै छी बांस के कते कमजोर बांस दऽ दे रही तऽ औरल है से। भैया, कथी भेलो कनिया? एगो बात छली हिनका से हमरा करऽ के। की बात? केहन बात? विशेष? हाँ, विशेष नहीं, बहुते विशेष है। हिनकर मन में कथी कथी चले छथि? तोरी के, हमरा मन में कथी चलत? आँय, हमरा मन में है तीन महला पीट दिए पर। तीन महला टाका पाछा हिनकर पिटेबे करते। हमरा बहिन जर के रहिन बतियाए छथिन। आँय, देखी देखी, हे हे, आग नहीं उठावा जे कह दै छियो कनिया, हम तोरा बहिन जरे बात नहीं करै छियो। तोहर बहिन उनटले हमरा फोन कऽ के परेशान रहै छ करैत। ई हिन हिन नहीं प्यार करे छथिन, खाली उहे प्यार मोहब्बत करे है। त हम एको राति एको पाइ नहीं प्यार करै छियो तोरा बहिन जरे। नहीं नहीं, हम एते गो बात हिनका आइ पूछै लिअ, अते बात के घुमावत फिरावत नहीं। हिनका जब हमरा बहिन से बड प्यार भ गेल है आ हमर बहिनो कहै छथि कि हिनका जरे ओकरा बातचीत होय है, तऽ अपन हमसब धूमधाम से बियाह करा दै छी आ काल्हि के दिन में गलत कदम कोई नहीं उठैत, से हम अभिये कहि दै छी। ए, कथी के बियाह? कतऽ के बियाह? आँय, हम बियाह शादी अखन नहीं करबे। हम पहले बाहर जायब, कमायब कटायब, तब बियाह शादी करबे। आ बियाह के आना कर ओहने बतियाइ छथिन तऽ कहै छियो कई बारी हम नहीं बतियाइ छियो, उ फोन करे तब बात करऽ पड़े, मजबूर है। ठीक है, कोनो बात नहीं। हिन हमरा बहिन के सोझा आइ दिन से नहीं एतै आ ओकरा मोबाइल में फोन तो नहीं आबे के चाही, नहीं तऽ हम हिनकर भाई के कहि के हम कहि दै छी घर में लोहा लगा हम उठा देबै दियाद में। देखी तो, हम केना फोन करबै? ओनी से फोन कर दे तऽ हम बतियेबे करबै, स्वाभाविक बात है। अच्छा ठीक है, अपना आदमी के दै हम हट लिया आ कहू यानी महा से कोनो गलती जे भेलै ने तै दिन में हम देखेबी लीला। हाँ। जा ना लीला के आना देखे मैया। कहलकै जे बहिन के तऽ रहाइ नहि छौ हमरा बिना, आ कहा हम ही कहलहुँ ओकरा फोन करै छियै। कहलकै जे देखी तऽ यो भाई केना गेलै घरे। कह आइ ओकरा हम कहि देने छलियै 3-4 साल केकरो नहि मालूम हुअ देबै। मन पितै तऽ हम ब्लॉके मारि देबै। अखने हम छोड़ि दै छियै, कहियो काल के हम फोन करतै तऽ बात कऽ लेबै, लेकिन गार्जियन के नहि कहबाक चाही एकरा पागल के।